तऽ देखने रही अहाँ सब रातिमे खाना पीना खा कऽ हमसब आबि गेल रही एहि एयरबीएनबीमे, जाहिमे काल्हि रुकल रही। आओर आइए हमरा सबके एतऽसँ निकलबाक छलै, तऽ हमसब काल्हिए खुनिएसँ सामान सब कीन कऽ अनने रहियै। तकर बादमे रस्तामे घूमऽ लए गेल रहियै तऽ ओतैसँ मैगी तैगी कीन लेने रहियै। तऽ मॉल कोनो देखायल रहै एकटा एतऽसँ, तऽ एतऽ चाय बनाकऽ भेटल छलै। सुति कऽ उठल छलहुँ तखने, तऽ हम फ्रेश त्रेश भऽ कऽ आबि गेलहुँ। सबसँ पहिले जाबे ओसब नहाय छलखिन मैगी बनबै लए, तऽ चीजवला प्लेन मैगी हम बनेलहुँ चिली फ्लेक्स सब धऽ कऽ, जे घरसँ नाश्ता कऽ कऽ जायब, कियाकि एतऽसँ काठमाण्डूके रास्ता दूर हेतै, तऽ बीचमे बेसी ब्रेक नहि लेबऽ पड़त नाश्ता सब करऽ लए। तऽ देखियौ मैगी केहन लागि रहल है, कमेंटमे जरूर कहब। Tasty Maggi made by Deepa Jha. Deepa Kumari Jha. Thakur Thakur. नाश्ता पानी कऽ कऽ तैयार भऽ कऽ हमसब बाहर ताला ताला लगा कऽ चेकआउट करऽके प्रोसेसमे लागि गेलहुँ। फाइनली बाय बाय पोखरा। अब हम सब पोखरा से जा रहल छी, निकलि रहल छी, है ना? जीप पर लगाएंगे। वो नींद में है। हम अपने जीप पर लगाएंगे। चलो कोकी कैमरा की तरफ भी देखा। एकदम सीधा हो ना? गया है। हाँ हाँ, एकदम सीधा। वही कैमरा की तरफ देखा। माउंट एवरेस्ट नहि छै ओ, लेकिन कते नुकीला छै देखी ने। लेकिन वो बैक भऽ रहल छी। तऽ जहन आधा रास्ता चलै छलियै, तऽ चलै चलैत जहन काठमाण्डूसँ निकलऽ लगलियै, मेन एरियामे एलियै, तहन हिनका एहसास भेलनि जे हमर सबके जे जाय कालके रास्ता छलै से अलग छलै आओर ई रास्ता अलग छै। हम तऽ सोचने रहियै जे जाय कालमे एक जगह फ्रूट चाट देखने रहियै, तऽ ओहि टाइम हमसब चाय पी लेने रहियै, तऽ चायके बाद फ्रूट नहि खेबाक चाही, तऽ छोड़ि देने रहियै जे आबऽ बेरमे खा लेब। लेकिन ई पूरा रास्ता तकलखिन तहन फ्रूट चाट दोबारा नहि भेटल। ओ बहुत नीकसँ बनबैत रहै, पता नहि कथी मसाला सब धऽ कऽ अथी कहलखिन। चलू कोनो बात नहि, छुटि गेलै तऽ अगिला बेर फेर कहियो आयब तऽ भए जेतै, किएकि फेर किछु आगाँ छै से छुटि गेला एहिबेर, तऽ ओ देखब, किएकि तऽ समय अहू बाजी कमे पड़ल छलै। हमसब 5 दिन लेल गेल छलै, तैयो अस्थिर अस्थिरसँ आओर परिवार सने कोको सब छलै, तऽ घूमऽमे कनिक बच्चा बुच्चीके लऽ कऽ कनि तऽ एकरत्ती होइ छै, आदमी जेना नॉर्मल घूमै छै तेना नहि भऽ पाबै छै। तऽ देखियौ गाड़ी एकदम स्पीडसँ चलबै छलै, तऽ हिनका गाड़ी चलबऽमे ओनाहु बड्ड मोन लागै छनि। थाकै छथिन लेकिन मोन बड्ड लागै छनि। हिनका ड्राइविंग केनाइ बहुत पसन्द छनि आओर हमरा सबके बैसिकऽ गेनाइ बहुत पसन्द अइ। तऽ पहाड़ीके रास्ता आओर पहाड़ एकदम नुकीला छलै, क्लियर देखाइ छलै। बीचमे एकटा ब्रिज पड़ल छलै, तऽ हमरा सबके ब्रेकके बहुत आवश्यकता छलै, कियाकि 2-2:30 बाजि गेल रहै। भोरमे जे निकलल रहियै हमसब 8-9 बजे, तऽ सीधा तकर ओतहि रुकलियै। ई कनी देर बाद रुकै छी, कनी देर बाद रुकै छी करैत करैत रुकलखिन, तऽ हमसब कहलियै जे पहिले ब्रिज पर जाइ छी। तऽ ब्रिज पर गेलहुँ आओर बहुत सुन्दर लागल हमरा सबके। फेर किछु फोटो सब घिचेलहुँ आओर ओतऽसँ तकर बाद जे छै से हमसब देखलियै बगलमे बहुत नीक कैफे छलैए एकटा, तऽ देखिकऽ नीक लागल, कहलहुँ ट्राइ करै छी। तऽ फेर ओतऽ हमसब सीधा कैफेमे चलि गेलहुँ आओर एहि कैफेमे गेलाके बाद जे छै से देख लिअ, ई कैफे छै जे पोखरासँ काठमाण्डूके बीचमे रास्तामे पड़ै छै। आओर एहिठमन हमसब मोमो तोमो ऑर्डर कयने छलहुँ हँ, चाय कॉफी। आओर कैफेके व्यू भी बहुत नीक छलै, आओर ब्रिजके ऊपरमे छलै, तऽ देखऽमे आओर सुन्दर लागै छलै आओर पूरा बैम्बू थीम टाइपके बनल छलै। तऽ हमसब मोमो ऑर्डर कयने छलहुँ हँ, तऽ हमसब मोमो खेलहुँ। अंश अपना पसन्दके कथी चॉकलेटके डोनेट ऑर्डर कयने छलथि आओर साथमे चाय हम अपना लए एक कप मङ्गेलहुँ। तऽ चायके सङ्गे कॉम्प्लीमेंट्रीमे ई जे छै पॉपकॉर्न देने छलैए। तऽ देखियौ 3टा दूधवला चाय छलैए, जे हम अदरकवला चाय कहने रही, कियाकि भोरमे अदरक हमरा नहि भेटल रहए, तऽ हम आदवला चाय नहि पीने रही। तकर बादमे पीलाके बादमे ओ चाय ठण्डा भऽ गेल रहए मोमो ई सब खाइत, तऽ बहिनके नजरि पड़लै मटकावला पानिपर, तऽ ओ कहलकै जे पी कऽ देखै छियै। तऽ कनि यूनिक सेहो छलैए आ कहलक जे पानिके स्वाद बहुत नीक लागै छलै। ठंडा है, मिट्टी जैसा टेस्ट। तऽ खेला ई सबके बाद हमहूँ जे छै से की केलियै, हुनका कहलियनि जे यौ ई चाय तऽ ठण्डा भऽ गेल आ चाय बड़ नीक बेसी छलै। बड़का चायमे स्टंट पता कऽ नहि रहल कथी छै। सब धऽ कऽ देने छलै, तऽ पूरा अलगे स्वाद लागै छलै। तऽ हमहूँ पहिले पानि पी लेलहुँ भरि मुँह। ओहिमे कऽ पानि पता नहि शायद देखऽमे नीक लागै छलै कि या सुराहीके पानि छलै तैँ स्वादिष्ट लागै छलै, जे किछु। तऽ पानि तानि पीलहुँ आओर ओकर बादमे हिनका कहलियनि कि जे एकटा आओर चाय हमरा मङ्गवा दिअ, हम गरम चाय पीब आओर एकटा, कियाकि हमरा ई चायसँ मोन नहि भरल। ओनाहु तऽ जनिते छी हमसब भयङ्कर चायके शौकीन आदमी छी। हमरा सबके चायसँ कखनो मोन नहि भरैए आओर चाय वाकईमे नीक रहै। तऽ जँ अहाँ सब एहि रास्तासँ जाइ छी आओर ब्रेक लेबऽके मोन बनाबी तऽ एहि जगहपर रुकी। जगहके नाम छलै द मटका हाउस, जेकि अहाँके पोखरासँ काठमाण्डूके रास्तामे पड़ैए। संगमे एतऽ एकटा मुर्गा देखा गेल, ओ जे काला मुर्गा होइए जे कारी अंडा दै छै, बहुत महग 1200 कि 1500 के भेटै छै, से छलैए। तऽ ई देखैत देरी चिन्ह गेलखिन, कहलखिन ई मुर्गाके खासियत पता है? तऽ वएह बतेलथि जे एना होइ छै। तकर बाद ओतऽसँ हमसब पोखरेके आगू मार्केटमे रुकि गेलहुँ, कियाकि हमरा सबके लागल छलै जे कहीं काठमाण्डू पहुँचैत पहुँचैत लेट भऽ जायत तऽ किछो शॉपिंग नहि कऽ पेबै, तऽ जाइ छियै तऽ कमसँ कम घरक लोक लेल किछु लऽ लै छियै। लेकिन बहुत समय बितेलाके बाद हमरा सबके बहुत बेसी किछु सामान खरीदारी नहि भऽ पायल। देखने तऽ रहियै, लेकिन ततेक देरी भऽ गेलै जे हमरा एतेक कानमका सब नीक लागै छलै, हमसब नहि केलहुँ। आओर लोकल मार्केटमे जे छै से ईसब कैश लै छलखिन हँ, तऽ नेपाली पाइयोके स्टॉक हमर सबके खतम भऽ गेल रहै जते लऽ गेल रहियै। बस फोनमे पाइ सब छलै, मतलब छुट्टा कैश नहि छलै। ताहि चलते तऽ हमसब बस कनि मनि शॉपिंग, बस माँ किछु किछु लेलकै आओर हमहूँ बस कनि मनि हल्कासँ शॉपिंग केलहुँ आओर हमसब पहुँच गेलहुँ काठमाण्डू। आओर आइके ई ट्रिपके हमर सबके काठमाण्डूमे लास्ट दिन रहै। हमसब एकटा एयरबीएनबी सुन्दर सनके बुक केने रहौँ, जे आइए ओकर हमरे सबके पहिल छलै बुकिंग, तऽ ओ काल्हिके वीडियोमे देखब। ताबे तकके लेल बाय बाय, जय मिथिला।